नौकरी अपना अलग जगह पर छै, भाषा के काज अपना अलग जगह पर छै। हम सब सरकार के नीति से असमर्थन व्यक्त करै छियै। कतौ कतौ सरकार के कोनो विरोध तऽ करै नहि छियै। मानि लिअ कि हमरा प्राथमिक शिक्षा मे मैथिली अयबाक चाही। तऽ ई तऽ हम एकटा मिथिला के हम बेटा सेहो छी ने, हम ओकर नागरिको छियै ने, तऽ ई तऽ हम कहबै नहि। आ सरकार के नीति छै ने। प्राथमिक शिक्षा मैथिली। सरकार के नीति के बात कहै छियै हम। जी जी हम 2000 सरकार के जे जे 2020 के शिक्षा नीति, तही पर कहै छियै ओकरा दै लए जे अहाँ बच्चा सबके पढ़ाबियौ। ओकरो हम अलग से बात तऽ नहि कहै छी। जे सरकार कहै छै, एकर जे त्रिभाषा फॉर्मूला आनलकै या, जे कहै छै कि 1 से 5 वर्ग तक के मातृभाषा में शिक्षण दियौ, ई सरकार कहै छै। इएह सरकार के बात के चूँकि कहै छै, अहाँ किया कहै छियै? अहाँ साहित्यकार छी, अहाँ कवि छी, तऽ अहाँके चूँकि हमर जनप्रतिनिधि सब बौक छै तऽ हमरा कहऽ पड़ैया ताहि दुआरे, नहि तऽ हमरा किया बाजब हम? हमर लोक सब जे हमर संसद, विधानसभा में अछि, जिला परिषद में अछि, पंचायत में चुनि कऽ गेला, संसद में चुनि कऽ गेला, ओ सब बौक भऽ जाइ छै, ओ सब नहि बजै छै, तऽ हमरा सबके साहित्यकार के बाजऽ पड़ै छै। आ ओ हम बाजैत रहब, ओहिमे हमरा कतौ भय नहि होइया।